गेलै, लेकिन हमर भैया के कोनो मतलब नहि छै। हाँ, आब नया साल के मेला छै, कपड़ो लत्ता कीन देते सेहो नहि कीन देने छै अभी तक। एहि बेर तऽ बुझा नहिए कीन देते भैया। तऽ भैया कम से कम भौजियो के सोचे के चाही ने, एकेटा बहिन छै, एकेटा ननद छै, ओकरा लागी कपड़ा लत्ता कीन दै छियै। हमर भौजियो ने कुछो सोचै छै। तब कहै छै ने भौजी और कहियो नहि अपन होइ छै, उएह बात छियै। आ भैया के हाँ अपन छै, भैया अपन भैयो के। कथी करै छी दिया हे चमकी? कथी करै छै देखै नहि छै कथी करै छियै? ए ले ले पीट ले पीट, हम आबै छी बाजार से कनी। हाँ हाँ जा ना तब तू बाजार, बाजार जेब ताश जुआ खेलब, सिगरेट पीब, आरो कथी करबा। अभी तो देखी कहल के कथी करै छी चमकी, एको बेर कहल के दैया के चल कपड़ा किन दै छियौ, एको बेर नहीं कहल के। आ गेल ने जुआ ताश सिगरेट पिएला। भैया हो। हाँ दिया चमकी। हाँ सुनो ना। हाँ कह दिया चमकी। बैठो ना। हाँ कह। आ कहलिए कि हाँ। मेला तऽ आबल जाइ छै बुझलो। हाँ। आ कपड़ा लत्ता नहीं किन देबो? ए दिया कप वएह दुआरे तऽ हम जाइ छियौ हटिया। उहे दुआरे हाँ, जाइ छै? हाँ। अरे दिया चमकी। हाँ देखै भैया। छियै एकटा हरा शंखनी छौ बा, तोरा लए आनि देबौ। आ उ कहतै हमरो लए आनि दे, बुझली ने? हाँ तऽ एगो काम करो ने भैया। हाँ दिया। तऽ भौजियो लए आनि दे, हमरो लए आनि दे। ओकरा लए नहि आनबै, तोरे लए आनि देबौ दिया, कहा कपड़ा आनि देबौ तोरा लए। ओकरा तऽ छेबे करै छै बियाहमे, तऽ कथी खाली ओकरे हम आनि दियै। तऽ ठीक छै, हमरा लागे निमन कपड़ा आनि दियौ। निमन आनि देबौ दिया तोरा लए। ओ बहिन ले लबका कपड़ा, सो मेला आबै ला अखन 10 दिन बाकी है, एकरा बहिन ले लबका कपड़ा, ई लोक ले कथी? ई लोक नहीं चाहे। रुक तू, रुक ना, आबा दे ना। भैया हो। हाँ। हैं? अभी टिकटॉक में वायरल भेल छै एगो ड्रेस, नीचा ऊपर सेटे रहे छै बुझला? हाँ, हाँ, हाँ। सेहा वाला आनि दिया। आ उ नहीं भेटता ना हाँ। तो उ कथी के समीजे सुरवाल के कपड़ा आनि हेतै दिया। दिया, सिया हेतै। लेबै हम के? हाँ। हेतै जा। ए, दिया, हाँ। काम कर ला तो छाया में चल जा, रोड लग तू। हेतै भैया, हेतै। आ ओकरा भिड़ा बिया पिटै ले। हेतै। ले दिया चम से हम जाइ छु। हाँ हमर कपड़ा चलि एतै आइ, भैया कपड़ा आनि देतै, हम तऽ बड़ खुश छी। आइ रौद तऽ कते छै ने, बड़ रौद गेल गेल जाइ छी। बा महारानी पटियाए लेली ना भैया के। कथी भेल भौजी? कथी भेल? आ कथी भेल जेना हम सुनबे न करली। कपड़ा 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 तऽ देखू आब नया साल अबै छै तऽ मेलो लगै छै, पता है ना फुलबार। हाँ दादा हमहूँ जाइ छी, फुलबार मेला लागल छै तऽ कथी हम घर में रहबै, हम नहि जेबै मेला देखै ले? तऽ हम से कहाँ गेली, हम तऽ कहली भैया के अहूँ के लागी आनि देला। हाँ हाँ बुझाइ छी, अखन हमर लागी ओतक हमर अगाड़ी में ओतक गप नहि दे, बुझली ना? हमर ले भाई वायरल कपड़ा आनि दे केना वायरल कपड़ा। देखू भौजी अहाँ जे सोचै छी ना बहुत गलत सोचै छी बुझलियै। हम अहूँ के लागी कहने छी भैया के हम आनि देला। गलत नहीं सोचै छियै, हम ठीके सोचै छियै। जानै छियौ दुनूटा भाई बहिन के खेला। रुक ना ओकरा आवाज है ना आइ के बन बहिन ले कपड़ा आया, हमर ले कथी? हम लोग नहीं चाहे, हम नहीं पिन्हबै। तब कहै छै कि भौजा आ ननद के कहियो पटबे नहि करै छै, उएह बात छै। कतौ ननद नीक रहै छै तऽ कतौ भौजी खराब रहै छै, आ कतौ भौजी नीक रहै छै तऽ ननदे खराब भऽ जाइ छै। आ तऽ हम भौजियोके लागी कहलियै भैयाके कपड़ा आनि देला तऽ भौजी भैयाके भैयो जे से आब बजलै। आब दुनिया भरके नहि नीक नहि नीक बात सोचै छै भौजी। आब पता नहि आइयो घरमे फेरो हल्ला गुल्ला हेतै। कोन किस्मत फूटल छलै हमर से हम एहि घरमे पैदा लेलियै, किया नहि गेलियै? हमर बहिन और कपड़ा आनि देलियै मेला तक जेतै, आ उ आरा शंखनियो लए नेने छियै, हरदम क्या क्या करैत रहै छै। अखन ओकरा नहि कहबै तोरा लए आनने छियौ कपड़ा, बहिनके दऽ देबै चमकीके, आ ओकरा कहबै नहि आनने छियै, आओर ओकरा कुटकुटा कऽ लगतै, आओर जते कुटकुटेतै तते अथी हेतै। बाप रे बाप, जाइ छियै हम कहबै। भौजी भौजी ले ले पीट तोरा के, पीट पीट। वाह बहुते जन भिड़ल छै। हाँ पीट पीट नीकसँ, एकोटा दाना फुटौ नहि। हाँ ए नीकसँ मार, नीकसँ देखी दाना पर लगै छै। हाँ देखी लुखी केहन के पीटै छै, तेना के पीट तू। हाँ पीट पीट पीट। दैया दैया चमकी, दैया दैया चमकी। हाँ हाँ भैया। या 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 आनि देलियौ कपड़ा। चलि एलऽ? हाँ बैठ बैठ। हाँ धरब की कहिया भैया, हमरा कपड़ा ल नहि लैके मन छ आब। ए कथी भेलो दिया तोरा गे? ले। भौजी जेहा सेहा सोचै छ। भौजी कथी ओहिना सोचैत रहतै। ले कपड़ा ले, छौ ने नीक? हाँ हाँ भैया बड़ नीक छै हाँ हाँ कपड़ा। हाँ, ले इहो ले। हाँ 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 कते नीक नीक कुर्ता के कपड़ा आनि देलक हाँ हाँ भैया। ए, कीन देबै की। हाँ, बड़ नीक सब भैया। हाँ। भैया, भौजी के लागी कुछो नहीं आनला? भौजी के लागी नहि आनै छै दैया। कोना गेल छौ बा? घरे में है तो। करहर छै यौ। कतऽ रहबै? एतऽ नहि देखै छी? हे, या या देखी दैया, कपड़ा आनि देलियै ग। तऽ आनली तऽ ओकरा आनि देली, हमरा तऽ नहि ने आनि देली। हमरा कथी देखै छी? हम एहन कपड़ा नहि देखै छी। ए बाप रे, कपड़ा देखी ने, छै नीक छै नहि? से अपन बहिन के पूछू, हमरा नहि पूछू, बुझली ना? बहिने के खाली। हमर तऽ कोनो फिकरे नहि छै एहि घर में। ए बाप रे बाप, हरदम क्या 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 करते रहै छै। कथी क्या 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 क्या? मेला जेतै दैया, गेला चल जा मेला। तोर मुंह पील के जवाब, तोर मुंह या पुरना साड़ी हमर लेहर में गन। तू कथी किन दन छै हमरा? कोन कपड़ा किन दन छै आइ तक? आ बियाह में जे चीज देलहा छौ नै? बियाह में तो उ बियाह में देला तो बियाह में पिन ले, आ मेला में कथी तोर मुंह पिन भाव? देखी दैया, कहै छै तोहर मुड़ी पिन। हम नहीं जेबै मेला सेला, हम घरे में रहबै बरू। तोरा कथी बोलू दैया? हमरा कुछो नहीं भेले। कथी त खुशी से गद गद है सब कपड़ा किन के आनि देली से किया से? एक दुई तीन, बहिन ला पाँच पाँच सेट ले ला पैसा भेलै, हमर ले एको सेट ले ला पैसा भेलै? निर्लज। ठीके में भैया, भौजी के गुस्सा जे है ना जायज है। कम से कम हमरा लागे तू कपड़ा आनि दे, तो भौजी के लागे एको सेट कपड़ा आनि देता ना। अरे दैया चमकी, ओकरा किनकाबै के ओकरो ला लेने छियै कि नहि लेने छियै? देखी, ओकरो ला साड़ी आनि देने छियै। गो, कते नीक साड़ी। ई हमर ले छै? हाँ, तोरे ला छियौ। तखन से अहाँ कथी ले बजल बेकार मोह तक बात के निकालिए? बात हम तऽ आरो छै भैया? हाँ, और छै, एकटा और आनि देने छियै। गो, औरो छै? अरे दैया, हमरा तऽ एकटा दैया तू छियै आ एकटा कनिया ई छै। आँय, अपनो के तऽ तीने कोइ छियै, आँय? हाँ। तऽ हम तऽ लै छी तऽ बराबर के लै छी ने, सब कोइ लए लऽ लै छियै ने। अहाँ तऽ ओहिना पिनकैत रहै छियै। हमरा चमकिए दिया कहलकै, भैया हो, हे भौजियो लए एकटा साड़ी लऽ लिअ, तऽ हम लऽ लेलियै ग। ए, हम तऽ कहै छियै हमर ननैद तऽ नहि नीक छै। हाँ। मगर हम तऽ सोचै छलियै दोसर जकाँ झगड़ा करैत रहै छै ने भौजाइके, तऽ हम कहै छियै से छियै, मगर नहि। देखी, दैयो के कपड़ा तऽ कते नीक छै। हाँ, नीक छै ने? एगो बात कहू भौजी? हाँ। अपना और घर में तीने कोई छै, तीने परिवार छियै, छियै कि नहि? हाँ, छियै। हम दोसर के ननद जी का नहीं छियै झगड़ा करबै आ भौजाई के दुख देबै। हम ई चाहै छियै ननद भौजा मिल के अपन घर पर नीक जकाँ रहू, नीक व्यवहार से रहू, अपन घर में खुशी से रहू। हम से चाहै छी, हमरा दोसरा जी का झगड़ा नहीं करे के छै। हाँ दैया, अहाँ ठीके कहली। आब से सब गोरा मिलकर हम खुशी से। ठीक से हो जी। ए गो, आई तऽ बाते बात में ये हाँ। बड़ तक पानि देल बिसरा गेल छी गो। ए, नहि देलियै? नहीं, जाओ अहाँ पानि दए देब। हाँ। आ ताबे ताबे चमकी पानि भरतै आ हम ताबे भात हे, खाइ हे, देलियै। आ तब सब गोरा बैठ के खाम। हाँ। जाओ जाओ अहाँ भैया, पहिले। जल्दी आबै, हम जाइ छी पानी पिए वाला आने ला। भौजी, अहाँ भात काटू। हाँ, ठीक लिअ। छै? ताबे हम जाइ छी राखि देले, लिअ दियौ, आ तब मिल के सियम। हेतै। जाओ, पहिने अहाँ पानि भरू।